कोन करैत रहे सर के त नहि छै कतौ छै बुढ़बो के दुआर बथान कतौ न देखै छी तब हम एके दाब खाइ छै दिनो दिन लटले जाइ छी की हल्ला उठली कथी का ए देखै त अखरा अखन मारि देबै या रोए मार जा जा पढ़वा झुसा से करै छी नहि रहत ओइ कथी भेल कथी भेलै सब किछ हम आधा कोबी उतार देने रहियै सब किछ कए देने रहियै तकरा कोनो जरूरी है कोनो चीज नहीं रहत छै घर द्वार में सब किछ एकरा पेटले छै कि चल गेलै बंदूक लए के ओना से ए निके त कहै छ कथी चाही 10 10 सेरी कहियो बाप जलब हमरा के कोनो परानी 8 साग खैतिए उ हैं रे ओ त छाप के नहीं के कहै रहै छै पतियात रहै छै हमर बाप कहियो कहै छै त कहै छै खाओ ओहिना नहीं कहै छै ना हैं हमरा के चिन्ह ना केहू राखते हमरा नहीं हेतौ ओतबे से कर तब है से कोन कहा हर हर भी का उठा कर ले हम कहिया कहला पुतो हमर ये दिया त केना डोलै छलै सब बापू हां ये कहिया केना ओ त छाप कथी ले दै अरे हां कर ओइ में सा कनिया दना रही हम आन लक हमरा दे पेट नहीं भरे छ हमरा नहीं भरे छै ओ त बाबा मुंह में सौसे लाठी पेट नहीं भरे छ ई 8 गोरा जे खेत है नहीं गेलै 8 गोरा जे खेत ई सत्यक छौ जे उठा के लाभ ली त गिलास ले ले नाप के देत से नहीं पियो भाई हमरा त ओहिना धे दै छी ओहिना धरे से जा ओहिना भी एते डबल संपत्ति बने चलिए या हैं ई चारू भर जे पोखरा पाटन जका मरते त कथि ले जेते संपत्ति ले लाइट लेते हम अपने खाती से त हमहु त नीक चीज बना कोनो ना रहा चल हटा दो ओइ बस के मुंह की ताकै छी चल आधा ले ले ए चल ले ए तेल राखू घर नहीं लेबै तेल तेल चल हमरा देखू त घर के से भनसा नहीं कर दै छै कथी राखते तेल राखू न अरे अरे ते सब टाका घुट खा दे तेल ई कथी छै ई गौ बाबू गौ नहीं चलते गौ बाबू सब गौ बाबू सब हे कथी रे तोर का अंगना में महाभारत केना छी से कहता हमरा की अथे त तेल खेते त रहते मुट्ठी टाका नहीं जे तेल हम अपना पैसा के लाभ लिए के तोर से ले लियो पैसा पैसा कत से इतने के के लोहिया में तेल दै छै तरकारी धुयान धुयान भभकैत रहै छै झौसान झौसान पेट न गाण भरै छै सबटा ओहिना खलपटे रहै छै बाजार में जाय नाश्ता करऽ पड़ै छै हमरा की हां ओहिना एते टा भए ओहिना एते खब दे पला न छी देखि त सुखेला के संठी छै दे आ एलो गौरिया त तेल में छानि के दै छै छानि के त ई संबर तक के चारो आधा गेल लग हमर बुढ़िया 15 दिन एक महीना एते तेल बाबू तोर के केना करिए हमरो के खा पिया देबी कि नहीं खा पिया एते टा हंडी में की हेतै है एते टा मैं 3 गोरा 4 गोरा के भात तोर के जो हो सो हो खातिर आंगना में लड़ाई उठबत रहे छै बाबू कह त कमेना से धन हेतै ककरो नहीं घटतै खेना से घटतै ककरो नहीं खा के जे एक खेबही तब न जीभी दुनिया देखबी हां ई कोबी उतारे पर हम कहां बुढ़िया के बात पर कूदै छलियै हैं तोर के अंदाज हम करै छियै तोर के कोनो चीज नहीं खा पिया देबी धनो रहैत में सब चीज ल काजा तोर के डाइ ई बोल अरे बोझ हेतै ए उठा राख ना में सादा उठा हेतै एगे एक राति नीक से खा के क्रॉस करे हम लोग दिया परा नहीं खाइ छियो त के खाइ छी सब गोलन खाइ छी चारू गोलन खाइ छी सब गोलन ओइ में से चाउर कहिया था ओ के खेतै रे हैं तू तो पानिया पी के रह गेल छी हमे पानि पी के नहीं रहबो ई खाना पीना छै सब दिना एक दिन भात नहीं रहना 10 किलो भूखल नहीं रहै भाषण छोड़ैत रहै छै काम नहीं भेटै छै अंगना में राख देबो देखै छै करै छै केना ए एकरा नहीं कहबी कुछो देखै छै आँख फटै छै केला कथी नहीं आँख फटै छै के सब खेतै ई पानी देखै छी ओहिना बिना पैसे अते धन ये अरज के राखना छी केकरा ला हमरा ला ना राखना छी खेबै ने त जीबै केना खेबै ने ओते के खेबी राख जास्ती रे हैं ओते के खेबी ओते के खेबी मनुष्य भेटिए न छौ तोरा आइ त दिन अंडा कोन माछ कोन खाइत खाइत आधा आधा लीटर में लोग तेल छै अथी माछ छानै छै हमरो के एना के दै छै छनकले रहै छै तेल चढ़ा के रखतिए छानि छानि के खाइत रहै छै तब ओते गालन फेकल छै छाप पर भनसा नहीं करे दही एकरा असगरे खाइ छै हम दुनू प्राणी गालन छाप पर नून फेकल छै खाइ बगल में भने सब गोड़ा खाइ छी करे बगल में जाइ छी ओकरा लड़े करे तू जहिना बनबै छै तहिना खोना हम जहिना खाइ छियै तहिना लूटबा देबो अखनिये लूटै छियै धन नहीं फेंक दै छियै पानि में के दाबै छी एते दुनिया में लोग खटै छै खाइ दुआरे की मुंह हम नहीं खटै छियै खाइ दुआरे 10 4 साँझ खाइ छलियै तू गायल अरे चुप चाप रह हमरा लाज हैया लोग की कहतै खाइ खातिर अंगना में लड़ै यदि आइ साँझ से जतनी तेल देबी ओतनी मरा रहल गायरन के केरा खाइबै नीक रहै छै न तते नून अनबारी बकरा चार ओइ में सब मनुष्य नहीं हेतै बुझलियै ना ई सब धान के पकड़ के एहन के राखना छै केना मना हिला नहीं देते चाउर आधा राख देखै छै की केला पूरी करै छै चाउर राख आधा खेतै त अपन लाइफ के खेतै ई छोड़ दियो बेस ए कह त ये में 4 गोड़ा का चाउर छै त केन 8 गोड़ा खाइ छी 8 गोड़ा ओते तू हिटा बुझै छी राख न जे जे पढ़बै छौ से पढ़ै छी गा त खा लेबो हमरा के दुनु पाना नहीं राख दई खा लेबो या जे बस्तो से खैया न त ने भुगले रहिया पानी पी के त करिया तै कहू ना ओखने चाउर छै उ ए हां हो त छी आ हो ई 8 गोड़ा खाइ वाला के तो हिटा त बुझै छी 8 गोड़ा खाइ छी हां बंद कर अलमारी में चाबी ना ना तो दे सुखा के बंकुल खा दे तो जहना अपना सुख गेल छै अपना सुखल हमरा नाना चलो हम नहीं नून फेंक के हां नहीं अभी तो बाहर हो लेकिन तेल उत्पन्न दिना चलना चाहिए कम तेल है कते तेल छोड़ 15 ओय में कोना जीरा पकतो ओय बा ओय में वही में पकै देगी आइ में पकै हैं ये ले बा जीरा ए भगवान केना काम की करबे केहन बाप छै केहन my छै री दिहा खाइल हमरा को जाय ना जाय तू चल नहीं है तो ओतबा तेल से ओतबा चाउर हमरा भूजा करत तेल राख देलियो बंद क्या देलियो हां भने बंद क्या देली ए सुन जना तेना करू आइ भनसा साँझ में हम ककार के झाड़ै छी जर करै छी चारि भाई के आ कहबै कोन हिसाब से राखबी तै हिसाब से हमरा राख लेकिन एतने अकवा भकवा खा के हम लोग नहीं जीवो झंझट नहीं करू जहिना बाप तहिना my तहिना हमे तहिना यहाँ झगड़ा करबै लोग की कहत ये सब मरम मसाला में से निकाल के ई सब तिजोरी में राखै छै बुढ़वा नापि नापि के दैत रहै छै नापि नापि के एतने खेतै बुझलियै हला नहीं करू जहिना छै तहिना पजार करू पजार करू भूख लागि गेल कतौ से आबै छै तऽ बुढ़वा के अपने झोंक रहै छै सब कुछ तो तहिना के राखि देना छै कोनो चीज।